सुर एन्नी चलि गेलै। आब एन्नी के सुर में बात। हाँ, रघुपति राघव राजा राम पतित पावन। काकी? हाँ बौआ। आगे तू गायक छियै? हमरा तते रस में गीत गाबऽ होइ छै, बाते छोड़। रस में? हाँ, गुरुजी कहल कह जे यहाँ में हर एक रस भरल है। ए तो हमरो सिखा देना। सिखबे? हाँ। कहता रा रा चिर्रा कहीं के हे रा रा बकरी जका मुंह के ना फाड़ै छै। हाँ, सीखै ले कोन को गुण रख ना विद्यार्थी वाला पर फुटा देखिए। हाँ। रा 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 राजा हमारा अयलै अपने घर, घरबा में पैसा लाई इधार उधार। कही कथी कहलिए, भूल गेलिए। राजा हमर अयलै अपने घर आ घरबा में घुसलै इधर उधर। राजा जी एलै। सराधुआ जी कत लगा देलही रौ। राजा अयलै अपने घर। राजा एलै अपने घर। हाँ। आ एनी काकी? घुस गेलै। घरबा में घुसलै इम्हर उम्हर। गे बड़ी जोर से हारमोनियम के आवाज अबै छलौ। गे बौआ, कथी कहै छै, काम काज कतौ सब करे है, अपन जे हुनर रहे है तकरा प्रचार करऽ चाही। काकी, हमरो गायक बने के बड़ शौक है, के गीत सिखा दे ना हमरो। सा कही त। सा। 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 कोयली जकाँ छै सा। हमरा एना ने खैने पीने जकाँ देखी सा, देखली सा। गुड। कह शाम सवेरे जब मैं देखूं कितने सुंदर। अब जगह तो कला बजे सुर टूट जाए हो। पच्छे- सुर के पकड़ कर रह देखी। हम सब पछे पछे गयो ना। हाँ देखी, आधा कहबो आधा पर से कहिए दोनों करे। शाम सवेरे जब मैं देखूं कितने सुंदर रूप है, अरे शाम सवेरे जब मैं देखूं। कतौ हनुमान आराधना होई की? हमरा तऽ कलकतिया वाली काकी जकाँ आवाज अबैया, बुझाइया हनुमान आराधना कैलकिया, हमरा तोरा खोजबो नहीं कैलको। चलो तो उपरा के दऽ अबै छियै। काकी, हारमोनियम के आवाज अबै है, बुझाइ गीत उत सीखै के बूढ़ में। चलियो तऽ देखे अबै चलो छी। ने। हे यौ असगर कोना करहबै, हे यौ असगर कोना ये कर, के बाजी, हे यौ असगर कोना करहबै। काकी, हे यौ बस ई हारमोनिया कतऽ से लेलियै? ये कतऽ से लेबै, कीन कऽ ले लिअ। किनलियै या? हाँ। अहाँके गीतो गाबऽ अबैया? जा गदैया गे, कुमार में आ जवानी में हमर गीत सुनला लोक सब बुढ़वा सब लाइन में रहै छलियै। ए हाँ, सोचने रहियै जे बड़का सिंगर बनब, लेकिन कथी कहू, बाल बच्चा में लटकि गेली, बच्चा सबके पोसऽ पालऽ लगली, सुरे नहि पकड़ि सकली। काकी। आब सबसँ निछुर नाछुर भऽ गेली या। आब सोचलियै जे अपन हुनर के आगाँ बढ़ाबी। काकी, हाँ। केकरो बियाह शादी में हम जाइत रहे छी ने, तऽ हमरा कनिया बहुरिया कहैत रही गीत नहीं अबै गाबऽ, बियाह के गीत हमरो सिखा दियौ ना। हाँ, तऽ यहाँ सबके 500 के रुपया ला हमरो तऽ बिजनेस ए चलै है ना। नया बिजनेस स्टार्ट कर हाँ दिया। हाँ, 500 के रुपया नाम लिखाई दऽ देब आ बेसी ने 2000 के महीना दऽ देब, भऽ गेल। होतै, हमरा खाली सिखाबू। लिया होतै, सीख बियाह लेतै के तऽ। गीत। हाँ, हाँ। अपटन वाला, अपटन वाला। आ आज सो दीना दीना, आजू सदीना दीना, या पटन के बेरिया हे हरदिया पीसू। पटन के बेरिया ओ हे हरदिया। ठीक अबै छी ने? सब तऽ जे जेना यहाँ बूढ़ भऽ गेली, एना मिर्गी जे लगै छ, लोग कथी कहत? बियाह शादी में जाबा मिर्गी वाला गीत कहबै तऽ लोग कहतै नाम हमर बदनाम भऽ जाय। आराम से गाउ ने दीदी। मिर्गी के इलाज कराओ। अस्थिर सँ लय में सुर में देखियौ, बूढ़ो भऽ गेल देखियौ। आया पटन के बेरिया हे हरदिया पीसू। अपटन के बेरिया हे हरदिया पीसू। आ भेलै? हाँ, अलग सोहागिन हरदिया या पटन के बेरिया। लगाबै सोहागिन और कथी कथी रे रे तोता यार, सुगर के गुने नीपा जोगने पोता जो कहुना गायो माल के गुण रहते त लोक पोतहो में काम अबितो निर्लज्जा। फर्स्टे फर्स्टे सुनै छी ने त ताले पर नहीं कोन बात चढ़ी। देखी? हाय 3 दिन सिखबी त भ जेतै ना। 2-3 दिन सिखबी त भ जेतौ ना। हाँ, हाँ, ला। कर दू लो। तीन दिन में हमरो पकड़ में चले। कही आ मंगलमय मंगलमय दिन आजु है दिन आज है। तोरा ट्रेन छूटे है सलो में गाना पाहुना छथिया आयल। आइए कलकतिया वाली भौजी। हाँ या बोलू ना बौआ। सुनली कहाने गाँव में अहाँ सबके गीत सुनबै छियै। जा सुनबै नहि छियै, सिखबै छियै। इहे सिखाबै छियै। 500 के रुपैआ लै छियै। हाँ। अच्छा मैं सिखै, बाप रे बाप, विद्यार्थी तऽ भरल जाइ है दिन से दिन। आब हमरा एगो स्कूल खोलऽ पड़तै, ओ बरंडा पर नहि अटै है। सुनू ने, हमरो कनि कहियो काल गीत सिखा दियौ ने। बा अहाँ कोन गीत सीखब? कोन गीत? हाँ। ओ वाला। कोन? नैना कनि मिलाल ये कलकतिया वाली भौजी, नैना कनि मिला। सरा धुआ अहाँ नैना में बेसी धऽ देलियै। देखियौ ई एना कहे, मोसे नैना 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 मोसे नैना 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 मोसे नैना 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 मोसे नैना मिलाई के छाप तिलक सब छीन ली रे मोसे नै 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 हा मोसे नैना मिलाई के। एना कऽ कऽ क्लासिकल होइए। एते सुंदर गीत गबै छी तऽ अइयन की करै छी? जाउ ने स्टेज पर गाउ ने। धीरे धीरे सिखबै आ गुरु जखन बढ़िआँ बनि जेबै तऽ प्लेन पर चढ़ि कऽ चलि जेबै मुम्बई आ ओहिया तब हीरोइन एकदम बढ़िआँ बढ़िआँ गीत सब तब निकालबै। तऽ ड्रेसो चेंज रहत, अपने अपने रे कोर फुट्टा रे, दुनिया कतऽ से कतऽ उठि जेतै, हम बड़का आदमी बनि जेबै आ तोरा ड्रेसे पर ध्यान रहत। तब तक धऽ देबै एगो साया रहिए, देख देख कऽ मन भरैत रहिए। बजर खसुआ देउर कहीं के देउर है, निर्लजा की कथी है। तब मुंबई जेबै तऽ मुंबई के ड्रेसे अलग होइ। छोड़ू अहाँ ओहि बात सब छोड़ू, हम कनका जाइ छी ढौआ मंगने आबला दोसर घरे। अच्छा ठीक है। नाम लिखेने है आ पैसा उधारी रहि गेल है। जाओ जाओ, गाँव के नाम रोशन करू। कतऽ गेला बाबा गए यंसा? हाँ काकी, अभी वाला छलो हम कनी देर में। आ ये बे आ ढौआ कखनी देबही? कथी भेलै, कथी भेलै? नहि कुछो, नाम लिखेने है, गीत हम सिखबै छियै ना, स्कूल खोलने छियै। तैमे पैसा दिए के है। हाँ। ककरा कह पूछ के अहाँ अथी नाम लिखाबऽ जाइ छी? आँय, बाबू के पुछलियै अहाँ? माय के पुछलियै? बाबू माय तऽ गेलै मेहमानी खाइ लए। कतौ गेलै कनिया? तऽ आब हमरा मेहनत लागल है तऽ हम तऽ ढौआ तऽ छोड़बै अभी एना छोड़बै। करू ने, हफ्ता दिन रुकि जाउ, माय बाबू अबै ताहिके बाद ओकरा से पूछि के तब करू। हाँ तऽ पूछि लेब आ कहि देबै, यदि नहि सिखेतै तऽ हमरा ओतबे रुपया दऽ देतै नाम लिखाइ के। कहिया गेलियै अहाँ? 3 दिन से जाइए। 3 दिन भऽ गेलै। 3 दिन से सिखबै छी? हाँ। केहन है जे कहबो नहि केलकै? हम बिसरा जाइ छलियै। तऽ सुर सब सिखा देथिन ना भौजियो के। आउ ना कनिया, अहाँके मंगनीये कऽ देब, महीना के मात्र दे। हमर भौजी रे गुनगुनाइत ने कखनो के बड नीक गबै है। हाँ, गीत हमहूँ गबै छी कि पहिले हम बहुते गीत में कंपटीशन में भाग लेने छी। हाँ, जितने छी बहुत। जितलो। तऽ एक एक दिन हमरो क्लास में देखियौ ना केहन केहन सुर हमहूँ लगबै छियै। अच्छा आइ अबै छी, जाउ। अबै। हाँ जाउ। जरूर आयब। हमरा नीक लागतै तऽ हमही ढवा दऽ देबै। होते होते कनिया, नीक लगबे करत, अहाँके मन में बैस जायत, कान में सपना में अहाँ हमर आवाज सुनबै। जेहन एकर आवाज है तेहन तऽ हमरा नहि बुझाइ बढ़िआँ गबैत होतै। बढ़िआँ गबै है? हाँ, नीके सिखबै है। अच्छा देख लो, चल चल। सोना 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 से गढ़ायब कंगनवा भवनवा लेके चल जैबू का। ये ई ई वाला के सबटा सीखू। कतौ जाही स्टेज पर तऽ फर्स्ट बेर में कहै, जेना घर वाला केकरो छोड़ कऽ चलि गेली, चाहे केकरो विदेश जाही तऽ ई परदेसी परदेसी पर तीन बाजी परदेसी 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 जाना नहीं जाना नहीं। नमस्ते, आवा कनिया, आवा बैठा। एते गोरा। हाँ, पर ई एक शिफ्ट कऽ देलियै। बेस मालिक सँ दीदी। ओहिमे छलैया 9 आदमी, ओ चलि गेलै आ कमे छलै, कहलै कनिया बढ़िया के करा दै छी। हे काकी, आइ हमरा भौजी के तू अपन देखा दही। आ मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी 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 जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ई जे होय कि ना अंतरा। हम दोसर कोनो गीत नहीं है मतलब। बढ़िया कि न समझ में नहीं एलै। आरो छोड़ देलकै। बढ़िया वाला। हाँ। कसैया रुकू, अहाँ कनि सुर पर ध्यान दियौ। आ आ ओ आ ओ। आ चुप। कथी अहाँ कथी भेमिया छी बकरी जकाँ यै? न रियाज कयने छी न। एकरा अहाँ सुर के छियै? सुर के छियै? क्या होई सुर त? अहाँ कहू एकटा बात, अहाँ सिखबै छियै ई कहू सुर केटा होई? सुर? हाँ। सुर त लोग के मुँह के कहै है सुर, मुँह एके गो रहै है, लेकिन 1000 गो लपस्सा में जब केल 1000 गो गीत गैला तकरा 1000 गो सुर के नाम कहल। सारे गाँव पद निशा के नाम जानै छी कहियो? सारे गाँव पद निशा कथी भेलै? सुर भेलै। ये कह के बिसरि गेल छलियै बौआ। हाँ करौ त। सा सा। अहाँ मास्टर छी त अहाँ कहबै ना। देखियौ ऊ वाला गीत हमरा सबके गांव देहात में नहीं चले, बुझलियै? ताहि दुआरे ओ गीत नहीं तब अहाँ के जब बेसी के नहीं पता है संगीत के त अहाँ बच्चा के संगीत कथी सिखेबै? सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा पा मा गा रे सा, ई होय है सुर। अहाँ के पते ना है। आय काकी कते मिठास है बौआ के गला में। आइयो ओते भौजी, हमरो हमरा अबै कहियो सिखा छलैया। देलियै तऽ। ओते हमरो अबै है। कथी कहलियै? बात तो होय। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा पा मा गा रे सा। सा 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 रे गा मा पा। ढौआ खाइ छी अहाँ। कथी कर छी के? हम हारमोनियम दे। बौआ रे। हारमोनियम? आँय? हाँ, आराधना में जाके हमरा। कहीं कीन के लेने छी, हमरा सबके विद्यार्थी बनल की सिखबै भगवान आइ गे, तू चला भी छलियै के? हाँ। भगवान बिगाड़ जते। कहीं क्या चले? देखियो अंशा, ये मास्टर है अहाँ के। आगे ढकन जाओ, ढकन। आँय? ढकन। ढकन वारो बिसरि गेलियै पैसा। बेवकूफ बनबी छल। हमरा लेट हो जा। जोरा जोरा तू आ गई? दोसर हाँ। बाद में भेट। गे दया गे दया गे फूलो बौआ नहीं रही तू ती सब के ढौआ चूस तू 500 हजरिया महीने महीने। आये काकी, यहाँ के तो बजो के ठेकान नहीं हबा, गीत केना इलिया सिखबे लागी? एक न एक दिन देखबे बड़का सिंगर बन के। ये बाप रे बाप। जाऊ एक। ये ना नहीं ठगना ठगब। देखियो संगीत, संगीत होय है पूजा, संगीत होय सरस्वती माता, एना नहीं है तो ठगब। सब नहीं जाना। सुन, कहलिया कथी? अहीं हमरा क्लास करा दू, आ हमरा दोसर लग में बेइज्जती नहीं कर। जेहन अहाँ के आवाज है, जेहन अहाँ के गला है, जेहन अहाँ के व्यवहार है ना, जिंदगी में अहाँ कहियो नहीं सीख सकबै। चलू अंशा। गे जखन खरना भौजी। रात में गिहे गए। ठीके बात कहल को ये चूसै छलैया सबके। ठकर निकालो अभिया वाली। हाँ, गए निर्लज्जिया गुरामौल वाली।